प्रणाम। हम अहाँ सबके अपन उदित नारायण झा, बिहारवासी, मिथिलावासी या दुनिया के कोनो भी कोना में अगर अहाँ सब छी, अहाँ सबसे हम हाथ जोड़ के अपील कर रहल छी, महामारी कोरोना रोग से अगर बचना है तो अपन परिवार संगे रहू, घर में रहू, बुजुर्ग सबके देखभाल करू, सरकार के आदेश के पालन करू, घर में रहू, सुरक्षित रहू, स्वस्थ रहू। कोरोना हारते, देश जीतते। मिथिलावासी, प्रवासी, अप्रवासी, बाहरमे रहनिहार, देशमे, विदेशमे, जतऽ कतहु अपने छी, सब अपने लोकनिसँ आग्रह निवेदन करै छी जे महामारीके समयमे अपना घरसँ बाहर नहि निकली। अहाँ सबसे एकेटा विनती अइ, हाथ जोड़ के प्रार्थना अइ कि अपन घरमे रहू, सुरक्षित रहू, बेर बेर हाथ धो, कोनो चीजके आनू तऽ हाथ धो, विशेष करके साफ सफाई पे विशेष ध्यान दियौ, भीड़ भाड़ के इलाकामे कतहु नहि जाउ, एक संगे 5 गोटासँ बेसी लोग नहि रहू। सरकारक जे लॉकडाउनक नियम छै तकरा पालन करू। हम अहाँ सब गोटे से इहे रिक्वेस्ट करब कि अहाँ सब गोटे अपना घर से जब भी बाहर निकलो तो मुंह पे मास्क लगा के, हाथ में सैनिटाइजर यूज करो और जितना हो सके कोशिश करू घर में रहू। जेनाकि सब गोटाके बुझल अइ जे कोरोना वायरस पूरा विश्वमे अखन तहलका मचेने छै, अस्त व्यस्त केने छै और एहिसँ बचऽके सिर्फ एकेटा उपाय छै जे सब गोटे घरमे रही, सोशल डिस्टेंसिंग के मेंटेन करी और सरकार द्वारा जतेक गाइडलाइन छै ओकर पालन करी। प्लीज अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन है जे घरेमे रहू और सब गोटे अपन ध्यान राखू। अखन ई बुझनाइ बहुत आवश्यक छै कि लॉकडाउन अहाँके और हमर सेफ्टीएके लेल अछि। अगर अपना सब बाहर जेबै तऽ अपन जानके साथ साथ दोसरोके जानके खतरामे डालबै। हमरा सब गोटा के मिल के ई कोरोना महामारी बीमारी से लड़बाक छै, जेकरा लेल हमरा सबके सरकार के आदेश के पालन करनाइ सेहो बड्ड जरूरी छै। और घबराउ नहि, ई अन्हरिया राति एनाहिते बीत जायत और हम सब विजय हैब, जरूर जीतब हम सब। लेकिन एक बात के अहाँ सब ख्याल रखब, जब तक कोनो ओहन जरूरी काज नहीं हुआ तब तक अहाँ सब घर से नहीं निकलब, घरे में रहू और बिल्कुल घर में ही रहू। पीएम बार बार आबि कऽ कहि रहल छथिन कि अहाँ सब घरमे रहू आ बाहरसँ कोनो भी सामान अगर अहाँ अनै छी घरमे, ओकरो पहिने वॉश करू, तकर बाद इस्तेमालमे आनू। देशमे कोरोनाक एहि संकट कालमे जतऽ मीडिया कर्मी, शासन, प्रशासन, देशके जवान, स्वास्थ्यकर्मी, बैंक कर्मी ई सब जी जानसँ लागल छथि, दोसरके जान बचा रहल छथि, अपने सबसँ करबद्ध आग्रह जे हिनका सभक मेहनत पर पानि नहि फेरल जाय। अपन घरमे रहि एकटा जिम्मेदार नागरिक कर्तव्य निर्वहन कयल जाय, अपन देशभक्तिक परिचय देल जाय। तमाम मित्र बंधु सँ निवेदन करैत छी, अपील करैत छी जे एहि महासंकट के घड़ी में, लॉकडाउन के घड़ी में अपन घर में रही, सैनिटाइज रही, एक दूसरक सहयोग के लेल हाथ बटाबी, एक दोसर के सहयोगे से अपना सब सुरक्षित रह सके छी। कोरोनासँ बचऽके लेल घरमे रहू मात्र एकटा उपाय, तखने सुरक्षित रहत मानव समुदाय। बहुत विपदा के समय छै। हम तऽ अहाँ से इहे निवेदन करब कि लॉकडाउन के नियम के पालन जरूर करब। एक और विनती करै छी कि विपदा के समय में अहाँ के अड़ोस पड़ोस में कोई लोग भूखे न सोए। कोरोना वायरस के हम सब एकजुट भ कर सामना करबै आर एकरा हरेबै। सम्पूर्ण विश्व कोरोनाक संकटक महाजाल मे फंसल अछि। भारतक स्थिति अपने सब गोटे नीक जकाँ जनैत छी। एहन स्थिति मे सरकारक आदेशक पालन करी, लॉकडाउन मे अपना घर मे लॉक भ क रही, से निवेदन आग्रह। संगहि मोन राखब जे अपन अगल बगल मे ककरो चूल्हा बंद नहि करी। केंद्र आ राज्य सरकार भरपूर प्रयास कऽ रहल छै कि एहि बीमारी पर काबू पाबि सकै, लेकिन जे व्यक्ति गरीब छै हुनका पर कोरोना और भुखमरी के दोहरा संकट ठाढ़ भऽ गेल छै। एहि संकट के घड़ी में समाज के जिम्मेदार व्यक्ति के ई जिम्मेदारी बनै छै ओ सब आगू आबैत और ई जिम्मेदारी लैत हुनका आसपास कोनो व्यक्ति, कोनो परिवार भूखले नहि रही। और हाँ, एकटा चीज आर, अहाँ सब सरकार के आदेश के पालन करू, घर में रहू और सुरक्षित रहू। कोरोना के हराबै के छै बस 3 चीज पर ध्यान दै के छै। घर से बाहर नहीं निकली, सोशल डिस्टेंस मेंटेन करी और हाथ के बार बार सैनिटाइज करी। बस कोरोना अहाँ से दूर रहत। Stay home, stay safe, maintain all rules. अहाँ सबसँ एकेटा अनुरोध अछि जे अपने सब घरमे रही, सुरक्षित रही, एहि कोरोना महामारी से हमरा सबके ध्यान रखबाक हेतै। अपने बचाउ, परिवारके बचाउ, राष्ट्रहित काज करू। इएह हमर आग्रह अछि। भारत माता की जय, जय हिंद। कोरोना महामारी के एकमात्र इलाज छै कि हम सब लॉकडाउन के अक्षरशः पालन करी और अपना अपना घर में रह के, कियाकि एकर चैन तभिए टूटतै जब अपना सबके घर में रहबै। आ जखन बाहर जाइ तखन मास्क लगा कऽ या गमछा लपेट कऽ बाहर जाउ आ सुरक्षित रहू। आर ई जते कोरोना वॉरियर्स छथि, डॉक्टर, पुलिस, प्रशासन, पत्रकार, सबके अपन सपोर्ट करियौ। हमसब जतेक सचेत रहबै ओते सुरक्षित रहबै। एकदम अति आवश्यक काम पड़ला पे ही बाहर निकलल करू। हाथ बेर बेर साबुन पानी से धोइल करू। अगर कोनो अपरिचित व्यक्ति से भेंट करे के है त 1 मीटर के दूरी बना क बातचीत कैल करू। किनको हाथ मिला के नहीं, नमस्कार क क बातचीत कैल करू। तेनाहिते क्वारंटाइन के क्वालिटी टाइम बनाओ। ई कोरोना महामारी से बचे के सिर्फ एक ही उपाय है कि अहाँ सब लोग अपन अपन घर में रहू। जब तक बहुत जरूरी काज नहीं हो तब तक घर से कभी बाहर नहीं निकलू। अहाँ सब घर में रहू, भूखले रहब तो सुतले रहब, लेकिन एहि भयानक बीमारी से जरूर बचब। बाहर निकलऽ के जरूरत नहीं छै, घर में आराम करू, सावधान रहू, एकरा मजाक में नहीं लियौ। अहाँ सबसँ नम्र निवेदन करै छी जे कोरोनासँ अपना सबके बचबाके छै, एक दोसरके बचाबऽके छै। जेनाकि अहाँ सबके बुझल अइ जे कोरोना वैश्विक महामारीके रूपमे एखन दुनिया भरिमे पसरल छै, ताहि दुआरे अहाँ सबसँ विशेष आग्रह जे अहाँ सब अपना अपना घरेमे रही, सुरक्षित रही, सतर्कतामे बचाव छै और सरकारके दिशा निर्देशके अक्षरशः पालन करी। बहुत जरूरी हुआ है तखने बाहर निकली, आ बाहर निकली तो पूरा सेफ्टी के संग, पूरा फैमिली के साथ में अपना घर में रहू और सरकार के ही लॉकडाउन में सहयोग करू। मिथिला के बहुत सारा लोग जे छै मेट्रो सिटी में रहै छथि, जेनाकि मुंबई, दिल्ली, कोलकाता, बेंगलोर, खास कऽ कऽ हुनका सबके बहुत परेशानी भऽ रहल छनि एहि कोरोना के समय में। हुनका सबसँ विशेष आग्रह जे जतऽ छी ओतै रहू, सरकार के आदेशक पालन करू, एहि समय के कोना काटऽ के छै, एम्हर उम्हर नहि भटकू, भीड़ में नहि जाउ आ नहि कतौ भीड़ लगाउ। तऽ ध्यान राखऽ के छै कि कोनो तरह के अफवाह में नहि आबऽ के छै। कोरोना जे वैश्विक महामारी छै ओ सबसे हमे आर सब पूरा भारतवर्ष, भारतवर्ष ही नहीं बल्कि पूरा संसार ही जूझ रहले हैं और ई परिस्थिति में सरकार के जे आदेश छै, सरकार के जे नियम कानून छै ओकरा तहत हमे आर सब लॉकडाउन के पालन कर रहलहुँ हँ। सिर्फ आ सिर्फ जे डब्ल्यू एच ओ और सरकार के निर्देश छै कि सेल्फ सैनिटाइजेशन हर वक्त रहबाक चाही, अहाँ सबसँ प्रार्थना कृपया एकरा मेंटेन करी, हमहूँ करै छी। समस्त मैथिल सबके हम ई निवेदन करऽ चाहै छी जे अहाँ सब ई लॉकडाउनके पालन करियौ, जते भऽ सकै अनावश्यक घरसँ नहि निकलू, अति आवश्यक होइ तखने घरसँ निकलू आओर जे जरूरतमंद व्यक्ति होइ सएह घरसँ निकलै तऽ बढ़िआँ आओर सेफ्टी प्रिकॉशंसके साथ निकलू। तऽ आउ एक बेर पुनः कोरोना महामारी सँ बचबाक लेल संकल्प ली जे लॉकडाउन के पालन करब आ एक दोसर के सहयोग करब। धन्यवाद।